नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी स्वास्थ्य मंत्रालय के मुख्य प्रसंग सँ। नेपाल में थप 3617 गोटे में कोरोना वायरस के संक्रमण पुष्टि भेल अछि। देश भरि कयल गेल 6499 टा पीसीआर परीक्षण के क्रम में 2205 आ 5083 टा एंटीजन परीक्षण में 1432 गोटे में कोरोना वायरस के संक्रमण पुष्टि भेल अछि। तहिना कोरोना के कारण बीतल 24 घंटा में थप 12 गोटे के मृत्यु सेहो भेल अछि। तऽ बीतल 24 घंटा में थप 7555 गोटे कोरोना संक्रमण सँ नीक भेल छनि। अखन धरि नेपाल में 69,291 सक्रिय संक्रमित आइसोलेशन में रहल मंत्रालय जानकारी देलक अछि। नेकपा एमाले निकट विद्यार्थी सबके संगठन अनेरास व्यू आइ जनकपुर धाम में विरोध प्रदर्शन केने अछि। पेट्रोलियम पदार्थ के मूल्य वृद्धि, निर्वाचन के मिति घोषणा के मांग करैत विद्यार्थी संगठन टायर जरा कऽ प्रदर्शन केने छनि। जनकपुर धाम के शिव चौक में टायर जरा कऽ केने प्रदर्शन के क्रम में प्रहरी आ प्रदर्शनकारी बीच सामान्य झड़प भेल छल। ओ सब निर्वाचन के मिति घोषणा मीडिया के मात्रे केला से नहीं हैत आ पेट्रोलियम पदार्थ के दाम वृद्धि फिरता लेबऽ पड़त कहि कऽ आंदोलन केने छनि। सरकार मंगल के राति 12 बजे से लागू केने जेहन साबिक के बिक्री मूल्य में पेट्रोल आ डीजल मट्टी तेल प्रति लीटर 3 रुपया से वृद्धि केने छल। एहिसँ पहिने 2070 साल फागुन 30 गते भेल समायोजन अनुसार पेट्रोल के दाम प्रति लीटर 140 रुपया धरि पहुंचल छल। मध्य प्रदेश सभा सचिवालय प्रदेश सभा अंतर्गत के लंबा समय से रिक्त रहल विभिन्न विषयगत समिति के सभापति चयन प्रक्रिया शुरू केलक अछि। प्रदेश सभा सचिवालय सूचना प्रकाशित करैत प्रदेश सभा अंतर्गत के रिक्त सार्वजनिक लेखा समिति, प्राकृतिक स्रोत तथा वातावरण समिति आ कृषि तथा भूमि व्यवस्था समिति के सभापति चयन प्रक्रिया शुरू केने जानकारी देलक अछि। प्रदेश सभा सचिवालय जारी केने सूचना में विषयगत समिति सबके सभापति पद के निर्वाचन के लेल उम्मीदवारी दर्ता कराबऽ आह्वान सेहो कयल गेल अछि। प्रदेश सभा कार्य संचालन नियमावली 2075 के नियम 149 के उपनियम 3 के अनुसार माघ 24 गते सोमदिन भिनसर 11 बजे से साँझ 5 बजे धरि उम्मीदवारी दर्ता कराबऽ प्रदेश सभा सचिवालय के सूचना में उल्लेख कयल गेल अछि। प्रमुख प्रतिपक्षी दल के प्रदेश सभा सदस्य निर्वाचन लेखा समिति के सभापति होबऽ व्यवस्था रहल अछि, मुदा लंबा समय से ई समिति के सभापति पद रिक्त रहल अछि। कोरोना संक्रमण से परसा में इलाजरत रहल एक गोटे युवक के मृत्यु भेल अछि। नारायणी अस्पताल में इलाजरत रहल बारा के निजगढ़ नगरपालिका 3 बागदेव के 22 वर्षक युवक के कोरोना संक्रमण के कारण मृत्यु भेल अछि। मंगल दिन 4:30 बजे युवक के इलाज के क्रम में मृत्यु भेल नारायणी अस्पताल के कोविड संयोजक डॉक्टर उदय नारायण सिंह जानकारी देने छनि। वेंटिलेटर में रहि युवक के इलाज भऽ रहल छल। बारा में नेपाली नकली नोट सहित एक गोटे के नियंत्रण में लेल गेल अछि। सिमरौनगढ़ नगरपालिका वार्ड नंबर 2 स्थित हरिहरपुर जाय बाट में चेक जांच केने क्रम में सशस्त्र प्रहरी नियंत्रण में लेने अछि। नियंत्रण में रहल रौतहट के मौलापुर नगरपालिका वार्ड नंबर 7 पिपरिया के किशोरी शाह रहल छनि। ना 25 पर 1978 नंबर के मोटरसाइकिल में सवार शाह के मंगल दिन साँझ 5 बजे चेक जांच के क्रम में नियंत्रण में लेल गेल अछि। शाह के संग में से 2,96,000 नकली नेपाली रुपया बरामद भेल सशस्त्र प्रहरी मध्य प्रदेश के प्रमुख डीआईजी गणेश ठाडा मगर जानकारी देने छनि। अहिना हुनका संग में से 12,145 सकली रुपया सेहो भेटल जिला प्रहरी कार्यालय बारा जानकारी देलक अछि। पकड़ायल शाह के जिला प्रहरी कार्यालय बारा के हिरासत में राखि कऽ थप अनुसंधान भऽ रहल प्रहरी जानकारी देने छनि। प्राविधिक शिक्षा तथा व्यावसायिक तालिम परिषद सीटीईवीटी स्थगित भेल परीक्षा फागुन 6 गते से संचालन कर निर्णय केलक अछि। परिषद के आंगिक साझेदारी सामुदायिक विद्यालय आ निजी स्तर में संचालित शिक्षण संस्था सबके प्रमाण पत्र तह नर्सिंग, सामान्य चिकित्सा, मेडिकल लैब टेक्नोलॉजी, रेडियोग्राफी लगायत के विभिन्न कार्यक्रम सबके प्रथम वर्ष दोसर खंड के तथा तेसर वर्ष के नियमित तथा आंशिक के परीक्षा फागुन 6 गते से होबऽ समय तालिका सार्वजनिक कयल गेल अछि। परिषद नियंत्रण कार्यालय विशेष प्राविधिक शिक्षा छात्रवृत्ति कार्यक्रम दलित, मुस्लिम, लोपोन्मुख जाति तथा भूकंप प्रभावित अंतर्गत के परीक्षा फागुन 8 गते होबऽ जानकारी करौने अछि। मोटरसाइकिल चोरी केने आरोप में बीरगंज प्रहरी एक गोटे युवक के नियंत्रण में लेने अछि। बीरगंज महानगरपालिका 2 रहनिहार 20 वर्षक मोहम्मद अली के नियंत्रण में लेल गेल प्रहरी जानकारी देलनि। मंगल के राति करीब 10:25 में वीरगंज महानगरपालिका 15 भिसवा चौक से अली मोटरसाइकिल चोरी केने प्रहरी जानकारी देलनि। बारा के फेटा गाउँपालिका 3 रहनिहार 31 वर्षक नरेश प्रसाद शाह के नाम में दर्ता रहल प्रदेश 2 0 3 0 12 प 586 नंबर के मोटरसाइकिल पार्किंग क राखल गेल ठाम से हेरायल छल। लॉक तोड़ि क मोटरसाइकिल लऽ कऽ भागि रहल अवस्था में प्रहरी चौकी भिसवा डाडा से खटल गश्ती टोली हुनका नियंत्रण में लेने बारा के प्रहरी प्रवक्ता प्रहरी नायब उपरीक्षक ओम प्रकाश खनाल जानकारी देने छनि। प्रहरी के अनुसार ओ विरुद्ध चोरी संबंधी कसूर में थप अनुसंधान भऽ रहल अछि। सप्तरी सदरमुकाम राजविराज स्थित एकटा साबुन उद्योग में आगिलगी भेला सँ 50 लाख बराबर के क्षति भेल अछि। राजविराज 7 स्थित मां छिन्नमस्ता साबुन उद्योग में मंगल के दोपहर आगिलगी भेल प्रहरी जानकारी देलनि। प्रारंभिक अनुसंधान अनुसार उद्योग में विद्युत शॉर्ट भऽ कऽ आगिलगी भेल होबय सकबाक प्रहरी जानकारी देने छनि। आगिलगी से उद्योग में तैयारी अवस्था में राखल गेल 1200 कार्टून कपड़ा धोए वाला साबुन आ 1000 बोरा तैयारी सरफ जरि कऽ नष्ट भेल सप्तरी के डीएसपी माधव प्रसाद काफले जानकारी देने छथि। प्रहरी स्थानीय बासिन्दा आ दमकल के सहयोग में आगि के नियंत्रण में लेल गेल सेहो जानकारी देलथि। रौतहट के कठहरिया नगर क्षेत्र भीतर सशस्त्र प्रहरी की टोली अवैध साल के काठ बरामद केने छनि। कठहरिया 9 डुमरिया पुल कात के खेत में पोरा नीचा नुका कर राखल गेल 4टा साल के गोलिया काठ सशस्त्र प्रहरी के टोली बरामद केने छनि। विशेष सूचना के आधार में सशस्त्र बेस कैंप दूधी भाड़ा के प्रमुख इंस्पेक्टर मदन रसाइली के कमान में अस्थायी बेस कैंप पोखर भिंडा से पहुंचल संयुक्त टोली पुआर नीचा नुका कर राखल गेल 4टा साल के गोलिया करीब 23 क्यूबिक फीट काठ मंगल के साँझ बरामद केने छल। बरामद काठ जंगल सरिया सब डिवीजन वन कार्यालय में बुझाओल गेल तथा उक्त काठ के ओतऽ के रखने संबंध में अनुसंधान सेहो भऽ रहल सशस्त्र प्रहरी 11 नंबर हेकवा रौतहट के प्रमुख एसपी ध्रुव कार्की जानकारी देने छथि। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। डीजल पेट्रोल आ मट्टी तेल प्रति लीटर 3 रुपया से बढ़ल अछि। नेपाल आयल निगम बीतल राति लागू केने जेहन पेट्रोल के प्रति लीटर 142 रुपया तथा डीजल आ मट्टी तेल के 125 रुपया दाम निर्धारण केलक अछि। 2070 साल फागुन 30 में पेट्रोल प्रति लीटर 140 रुपया कायम कयल गेल छल। अहिना दाम समायोजन कयल गेल में गैस के दाम प्रति सिलिंडर 1575 यथावत राखल गेल अछि। ई दाम सेहो अखन धरि के उच्च रहल अछि। अंतर्राष्ट्रीय बाजार में ईंधन के दाम बढ़लाक बाद निगम पेट्रोल डीजल आ मट्टी तेल के दाम बढ़ौने जानकारी देलक अछि। अंतर्राष्ट्रीय बाजार में कच्चा तेल के दाम प्रति बैरेल बढ़ि कऽ $90 धरि पहुँचला से नेपाल में सेहो एहि सबके दाम बढ़ाओल गेल निगम जानकारी करौने अछि। तहिना निगम आंतरिक हवा ईंधन के दाम प्रति लीटर 10 रुपया बढ़ा कऽ 116 रुपया कायम केलक अछि। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। भारत में कोरोना संक्रमित के मृत्यु सभक दर बढ़ लागल अछि। भारतीय समाचार माध्यम सब देने जानकारी के अनुसार पिछला 24 घंटा में एके दिन 1733 गोटे संक्रमित के कोरोना संक्रमण के कारण मृत्यु भेल देखल गेल अछि। मृत्यु भेल के संख्या बढ़ लगलाक बादो दैनिक संक्रमित के संख्या घट लागल अछि। पिछला एक दिन में थप 1,61,386 गोटे संक्रमित भेल छनि। ई संख्या पहिने दिन के तुलना में किछु कम रहल समाचार में उल्लेख कयल गेल अछि। संघीय स्वास्थ्य मंत्रालय पिछला दिन से दैनिक संक्रमित आ मृतक के संख्या में निरंतर घट बढ़ भऽ रहल जानकारी करौने अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लग उपस्थित हेबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।